अध्यक्षके नमस्कार करैत एतऽ जतेक हमर सहयोगी विद्वजन सब मौजूद छथि, सबके हम प्रणाम करै छी। आ आइ जे मलय जी एतऽ ई विचार गोष्ठी रखला हँ, पाठशालामे मैथिलीक पढ़ौनी, हमरा लगैए जे ई जे दशके नहि, ई जे हमरा सबके ई मिले अथी जे शताब्दी अइ, तकर सबसँ बढ़िआँ संघर्ष आ आन्दोलन इएह छै। चूँकि आइ हमसब जे एरामे रहि रहल छी, जे एजमे छी, ताहिमे सब केओ मरि रहल अइ पहचानके वास्ते, आइडेंटिटी क्राइसिस, चाहे हमर आइडेंटिटी केना हैत, ताहि लए सब सजग अछि। आइ केओ एकटा व्यक्ति एहन नहि यऽ जकरा छै जे अच्छा हमरा नहियो केओ चिन्हैए तऽ कोनो बात नहि। एहि पहचान सबसँ इम्पोर्टेंट चीज छियै, आ पहचानके जे बहुत सारा आयाम छै, हमरा लगैए ताहिमे सबसँ पैघ आयाम छै अहाँके भाषा। अहाँ धोती कुर्ता पहिरने छी, ई मैथिलीत्व भऽ सकै छै, मिथिलापन भऽ सकै छै, लेकिन धोती कुर्ता आओर जगह छै, औरो लोक सब केओ धोती कुर्ता पहिरैत हेतै, लेकिन मैथिली भाषा जे छै से मिथिलामे रहैवला लोकेटा बजै छै। तऽ सबसँ पहिल जे हमर आइडेंटिटी अइ से अइ जे हम मैथिल छी आ हम मैथिली बजैत छी। जाति हमर पहचान नहि छी, रंग हमर पहचान नहि छी, माछ मखान ई सब पहचानक एकटा आयाम भऽ सकै छै, लेकिन ओ सबसँ पैघ पहचान है से हम नहि मानै छी। मैथिली भाषा हमर सबसँ पहिल पहचान छी, आ ओ मजबूत तखन हेतै जखन जड़िसँ रहतै तखन ने। जे चीज जड़िसँ नहि रहतै तकर मजबूती संदिग्ध छै। तऽ हमर भाषाके मजबूती ताधरि संदिग्ध अइ जाधरि ओ जड़िसँ नहि एतै, यानी प्राथमिक विद्यालयसँ बच्चा सब जे मायके कोरामे जे बजै छै सएह बात बजैत ओ विद्यालयमे नहि जेतै, सएह बात बजैत विद्यालयसँ नहि एतै, ताबे भाषा मजबूत नहि हेतै। आ ताहि लए जे ई धरना प्रदर्शन भऽ रहल अइ, ताहि लए जे ई गोष्ठी सब भऽ रहल अइ, ताहि लए हम मलयजीके बहुत बहुत आभार प्रकट करै छियनि आ हिनका आश्वासन दै छियनि, विश्वास दियाबै छियनि जे हमरा सब बुते 100% नहि, 150%, 200% जे हमरा सब बुते सहयोग छै से देबनि। साहित्यकार छी, कवि छी, तऽ एहि कार्यक्रमके जे अंतिम वक्तव्यके रूपमे 4 लाइन हम अहाँ सबके सुना दै छी किछु। की श्रीमान? बिल्कुल। ई मैथिलीक माध्यम। बात ओझरायल सन सोझरेतै कोना, बात ओझरायल सन सोझरेतै कोना, बात ओझरायल सन सोझरेतै कोना, की बेजानीक की फैर छेतै कोना, की बेजानीक की फैर छेतै कोना, आ माय आ मैथिली एक सन जे बुझै, माय आ मैथिली एक सन जे बुझै, माय आ मैथिली एक सन जे बुझै, अपना भाखा समूह, अपना भाखा समूह मोरि लेतै कोना, अपना भाखा समूह मोरि लेतै कोना, आ जँ बच्चेसँ मैथिली पढ़ल नहि जेतै, जँ बच्चेसँ मैथिली पढ़ल नहि जेतै, जँ बच्चेसँ मैथिली पढ़ल नहि जेतै, मोल भाखाक ओकरा, मोल भाखाक ओकरा बुझेतै कोना, मोल भाखाक ओकरा बुझेतै कोना। ओझका बैसारक मादे जे आउ सब मिल बैसू करू किछु विचार, आउ सब मिल बैसू करू किछु विचार, आउ सब मिल बैसू करू किछु विचार, पाठशाला में, पाठशाला में मैथिली जोड़ेतै कोना, मैथिली जोड़े। जय मैथिली, जय मैथिली, जय मिथिला। और ई अंतिम बंद मलय जी के समर्पित छनि जे जान दै लेल तत्पर जकर पुत्र छै, जान दै लेल तत्पर जकर पुत्र छै, जान दै लेल तत्पर जकर पुत्र छै, माय ओ मैथिली, भाखा ओ मैथिली मरि जेतै कोना, भाखा ओ मैथिली मरि जेतै कोना, बात ओझरायल सन सोझरेतै कोना, की बेजानीक की फैर छेतै कोना। जय मिथिला, जय भैरव। बहुत बढ़िया।